आ एहि गाँव के मलीबा छियै हम, एहि धौलागिर बंगाल के मलीबा। 12 बरस जे बियाह कला भऽ गेलै, 4 पौन में 3 पौन बीतलै, भगवान एकोटा धिया पुता नहीं देलकै। 4 पौन जे बीतलै, जब लाठी धऽ कऽ चलऽ लगली निहूर के, तब बूढ़ी अवस्था में भगवान एकटा बेटी देलकै। तऽ बूढ़ में जे बेटी भेलै कि नहि, तऽ दुलार से एकर नाम कथी धऽ देलियै? मुनिया। आ कतौ जे मलिनिया चलि गेल तऽ हम अपना बेटिए के नाम धऽ कऽ चाल पड़ली, ये मुनिया के my my, ये मुनिया के my my. मौसी। अरे बुआ, आप तो फूलो ने रे मौसी। रे बुआ, मलिनिया छे गे मौसी। अरे बुआ, केकरा बात होबे फुलबाड़ी में मौसी? रे बुआ। हाँ मौसी। रे तोरा मौसे के आवाज हो, बुझलिए? अच्छा। रे फुलवारी में जे फूल ले लगी जे अबै छियै कि ने, त तोरा मौसा के प्रति विश्वास नहीं होई हो। बोलू ई मौगी गेल हम फुलवारी में आ कत हवे नहीं हवे, अभी तकले नहीं आयल हो। रे बुआ। हाँ मौसी। पता लगबैत लगबैत ई फुलवारी तक तोर मौसा चलि अबियो। ओ मौसी। अरे बुआ। मौसा जी तो मौसा के हम प्रणाम बजाल के हमरे प्रणाम बजा तो मौसी। रे मौसा जे तू कि ने, हाँ, तो तू प्रणाम बजैही। ओ सही बात मलिनिया छे गे। रे बुआ। हाँ मौसी। देखै छी तोर मौसे के आवाज हो, एहि फुलवारी में पता लगबैत लगबैत चलि अबी हो। ओ ठीक है मौसी। बुआ। हाँ मौसी। मौसा जे एतो एहि फुलवारी में तो प्रणाम कऽ लिअ। सही बात मौसी। देखियो भाई साहब, की कहू, कहलकै कहला बिना रहल नहीं जाइए, कहबै नहीं तऽ लोक बुझतै केना। माने कि 12 बरस हमरा बियाह कैला भऽ गेल, बात बुझलियै? 12 बरस के बाद हमरा एकोटा धिया पुता नहीं भगवान देलकै। आ एहि गाँव के मलीबा छियै हम, एहि धौलागिर बंगाल के मलीबा। 12 बरस जे बियाह कला भऽ गेलै, 4 पौन में 3 पौन बीतलै, भगवान एकोटा धिया पुता नहीं देलकै। 4 पौन जे बीतलै, जब लाठी धऽ कऽ चलऽ लगली निहूर के, तब बूढ़ी अवस्था में भगवान एकटा बेटी देलकै। तऽ बूढ़ में जे बेटी भेलै कि नहि, तऽ दुलार से एकर नाम कथी धऽ देलियै? मुनिया। आ कतौ जे मलिनिया चलि गेल तऽ हम अपना बेटिए के नाम धऽ कऽ चाल पड़ली, ये मुनिया के my my, ये मुनिया के my my. दौड़ कऽ मलिनिया चलि जाय। है की बात माथा खराब छो? है हमरा माथा खराब केना? तू मलिनिया के माय कहै छौ कि बच्चा के माय कहै छौ? मलिनिया के माय केना कहबै? हमरा बेटी के my है ऊ। तू जे कहै छौ मुनिया के माय my, तऽ कथी भेलै ऊ? एकर my भेलै, हमरा बेटी के my भेलै ऊ। आ तो नहीं कहै छौ my? हम केना my कहै छियै? बहु के लोक my कहतै? ए मलिबा, तो ही कहै छौ भनसिया के my. My कहाँ देली कहै छियै? तऽ इहो बात के भरिया बोले। आ देख लियौ भाई साहेब, आँखि हमरा खराब भऽ गेल जुआनिए में। अइया से गेलियै नहान, कहली डॉक्टर साहब एहन चश्मा हमरा बना दू जे ओहि चश्मा के हम खाली मलिनिया के देखियै, दोसर केकरो नहीं देखियै। तैया चश्मा बना देलकै, तऽ ये चश्मा से खाली मलिनिया के देखै छियै, आरो केकरो नहीं देखै छियै। मलिनिया की कहलकैया सब दिन फुलवारी में जाय छली फूल लोढ़, आधा से एक घंटा में फूल लोढ़ कऽ कमौट कऽ कऽ फूल पटा कऽ चलि अबै छली घर। आइ मलिनिया के 7 घंटा गेला भऽ गेलै, फुलवारी में से घरे घूमि कऽ नहि एलियै। एहि छौरी के की कहलकैया भरि पेट दूध पिया देलकैया आ सीका पर टांगि देलकैया। कौआ उड़ैत उड़ैत एलैया, एकर गारि खोजि देलकै, सब दूध भभकि गेलै। आब ई छौरी हमरा छाती में मुंह लगाबी गई, कहीं हमरा दूध दे तोरा पिया दे। चुप चुप चुप, मुँहे फुला देबो माथे माथे। चल फुलवारी में तोरा मतारी ल ल जाइ छियौ आ वही तोर मतारी दूध पिया दे, तू चल। आब की करू, हारले दारले एकरे ल जाइ छी फुलवारी में, देखै छी मलिनिया के की भेलै नहि भेलै। अब तक ले घूमि के नहि एलैया। आ धिया पुता केकरो कहनी तऽ बाप के बर्दाश्त नहि भेल, ताहि लऽ कऽ एकरा लऽ जाइ छी। आए आ सुतनिया बौआ सुतनिया, सुतनिया बौआ सुतनिया। सुतनिया बौआ सुतनिया, सुतनिया बौआ सुतनिया। बौआ के बाबू गेलै पहाड़, ओतऽ से लड़ै समतोला के भार। बौआ के बाबू गेलै पहाड़, ओतऽ से लड़ै समतोला के भार। बौआ सुतनिया, सुतनिया बौआ सुतनिया। फुलबारी में चलि एली आ तैयो नहीं हमरा मलिनिया पर नजर पड़ैया। मन तऽ यही हमरा पिटाइले, जखने मलिनिया पर नजर पड़तै 5-7 पैना पहले मलिनिया के खींच लेबै। गे मलिनिया छै गे, ये मर्दावा के जेना बुझाई है आती जे उठ जाई है, एको साल गे से हल्ला करैत अबैत रहे है। आइ जे अतै कि नहि? आइये आबि जे मातर जे हमरा मारि देलियै, जे केना मारि देलियै? रुकू ना, तोरी माय के अपनी माय कहू। कहि दै छियै हमरा माय के नहि गाड़ी दिया। तोरी माय के अपनी माय कहू। हमर माय कथी कराबे जे हमरा माय के गाड़ी दै छियै? पूछ कैला मारै छियौ, पूछ ये कैला मारै छी? कैला मारै छियौ? सब दिन तो अबै छलै फुलबारी में, आइए। आधा से 1 घंटा में फूल लोढ़ के चलि जाइ छलै घरे। आइ तोरा 7 घंटा आयल भऽ गेलौ, फुलबारी में से घूमि के घरे नहि गेले है। एहि छौरी के दूध पिया कऽ सिक्का पर टांगि देलही, कौआ उड़ैत उड़ैत आयल, एकर गारि खोजि देलकै, सब दूध भभकि गेलै। अभी छौरी हमरा छाती में मुँह लगबै है, हमरा दूध है जे हम एकरा पिया दी। आइये हम जे एलियै फुलवारी में फूल लोढ़े के लेल तऽ ताके हम कहि देली कि बौआ जे जागि जेतै कि नहि तऽ अहाँ दूध पिया देबै, तऽ अहाँ नहि पियलियै। देखो तऽ, देखो तऽ, गे हमरा दूध है जे हम पिया देबै। ये होर्लिक्स वाला दूध नहीं होइ है? हाँ। आग में ओकरा गरम कऽ कऽ हम पिहुआ में राखि देने छलियै। ओ शीशी में जे रहलू चुसना लागल आ कोठी पर जे धैलू से। आये गे मलिनिया गे वो शीशी में के दूध दै छाड़ा लुचिया सब पी गेल वो चभर चभर कऽ के। आये हाँ। तऽ बौआ के मारबो के लिए या जाय गेलियै तऽ? है बेसी नहीं मारली, एक थप्पड़ मारली मारे। आ कह दै छी ओइ छौड़ी के जे कहूं मारने हो भाई, आ कहीं जब मन उन खराब भ जती त बुझ जाए वहीं रहब घर में कि हम ही रहब। ए मलिनिया देखियो पहले तैया से घर चल। रे बुआ रे ये मौसा गोर लाग गेलै न। अरे बहचो ई मौसी। अरे ला 10 गो रुपया ला, ला 10 गो रुपया जा छी तारी पिए ला। मौसी मासा के प्रणाम बजल, हमरा से 10 टा रुपया पान मांग रहल मौसी। मौसा आये अहाँ के प्रणाम बजौलक। आ बौआ के आशीर्वाद देबै क्या पाई मांगै छियै। ए मलिनिया एम्हर सुन पहिले। ए मलिनिया एक बात बता, ई बाबाजी के हो गे? हमरा जे मौसा मौसा कहैया ई बाबाजी के हो गे? ये यहाँ नहीं बुझलियै। नहीं ये हमर बहिन पुत है। बहिन पुत? हाँ ये के हम बियाह कर गेली त तो बहिन में रहे अकेले, तोरा बहिन पुत कहाँ से चल अयलौ गे? ये यहाँ नहीं बुझलियै। नहीं ये हमरा पड़ोसे में एकरा जन्म भेला। तोरा पड़ोसा में? हाँ ये तोरा पड़ोसा में केना भेलौ? तोरा तो बहिन रहबे नहीं करौ त पड़ोसा में एकरा जन्म केना भेलौ? ये जहिया से जे हमरा शादी क लेलियै। हाँ आग में कहियो हमरा जाय देली से त नहीं जाय देलियो। आ नहीं अहाँ गेलियै। हाँ हमहूँ नहीं गेलियो, हमहूँ नहीं गेलियो। तो पड़ोसे में एकरा जन्म भेलै। पड़ोसा में एकरा जन्म भेल? नहीं मलिनिया सुन, तोरा पड़ोसा में तोरा बहिन के जन्म भेल। हाँ ये आ तेकर बेटा हुई। हम जे गेली बियाह करब त तोहर बाप मतारी रहौ डलिया में झापा वाली भ गेल। त माने कि हम गेली बियाह करब त तोहर बाप मतारी रहौ बूढ़ से बूढ़ डलिया में झापा वाला भ गेल। त ओते बूढ़ में तोरा बाप के धिया पुता केना भ गेलू फेनू गे? आये आँय आ नहीं बुझलियै। नहीं ये जहिया से हम जे अयली आग में हमरा कहियो जाय नहीं देली से त नहीं जाय देलियो। आ नहीं अहाँ गेलियै। हाँ त हमरा पड़ोसे में एकरा जन्म भेलै। ओकरे बेटा हुई। हाँ चल हट, ओना नहीं मानबो तोहर बात। हम जेना जेना पूछबो बता देतौ तब बुझ जबो तोहर बहिन पुत हौ। अगर जे नहीं बतलकौ त सोझे लाठी में पैना। ये यहाँ के कैला शंखा मारैया आ पूछ लियो बौआ से। चल तो साइड हो। ए बाबाजी की बाती मौसा चोर तखनी छे जे तो हमरा मौसा मौसा कहने छे। ई पहले बता हमरा बियाह में कथी सब देलकै? ओ तोरा शादी की बात मौसा। हाँ सुना मौसा, तोरा शादी में जे मौसा बाड़ी में सोहिजन के गाछ जे रहे मौसा, हाँ ओकरा गिरवा के फर्नीचर में फरमाइशी क के तोरा पलंग बना के देनो के से बतावा मौसा। हाँ ई बात ठीके हो रे, केना बुझ गेलै त? अब मौसा दहेज में जो गोला बार जे रहन नगर कट्टा मुठिया सिंह वाला, हाँ उतना दहेज मिले रहल से पहले बतावा मौसा। हाँ इहो बात ठीके हो। हमरे मलिनिया गेलै घास लाबऽ, कहलकै घासो क लेबऽ बैलो चरा लेब। ई लगलै घास करब, बैल चलि गेलै गिरहस के जाइत में। गिरहस लगलै बोल, ई खुरपी फेंक के मरलकै, बैल के नंगरिए कटा गेलै। ओहो बोल हमरे दहेज में दऽ देलकै। अच्छा मौसा हाँ आबा वक्त में जे मौसा बुर लगाए जे प्रणाम जे बदल हो, हाँ। पहन का पैसा भूरी जी हुई मौसा, हाँ ऊ तोरा डोरा में बटुआ में धाके डोरा में बांध के देने के से बतावा मौसा। हाँ पहिलका भूरही पैसा तम्मा वाला। हाँ मौसा अब तक हमरा डोरा में बांधले होबा। तब सब बात छड़ा फटाफट बता देलके। अच्छा ठीक है, चल साइड हो, हटो ऐसे। ए मलिनिया, ए काना पचा। ये की भेल? ले पहले छौरी के धर, हमरा बाँह दुखा गेल। एक महीना के छौरी बड भारी हो, ले धर। आइए आय आइए, बौआ के लेने चलि एलियै फुलबारी तक। त नहि, एकरा दूध पियाबै लए लेलू, दूध पिया ने ले ने। ये हम की कहै छी? की? ये बौआ के किने हाँ। ए छौरी के नौना आयल है। एकर नाना? हाँ ये। कहाँ एकर नाना? आ एकरा नौना के नहीं अहाँ देखै छियै? नहीं, हम नहीं देखलियै। आगमे नहीं हुआ झाइल बजबै। हाँ, ई झाइल बजबै से एकरे नाना है? हाँ ये, दादियो रखने रहते कनी। आरो तोरी के सार बुढ़वा, ले कनका नतनी के खेला ले। एकरो है जान जीव में जीव नहीं रहली कि हमरा नाती नतनी होइत कि नहीं होइत, मरे पक्का मर बनले। लू बाबू, खेला लू। ऐ मलिनिया, एम्हर सुन, सब बात तऽ बुझ गेलियौ। आबै से तो चल घरे, खाना पीना बने है, हमहूँ खाइब तहूँ खाइए। आई छाड़ा लागी ले ले यही। ये यहाँ घरे जाओ, बुझलियै? हाँ। अहाँ कल पर से पानी भरि लाए। हाँ। आ घरे डाले रखबै। हम आबै छी बौआ के नेने किने, तब भनसा बनाए। हम नहीं जबो मलिनिया। ये यहाँ जाओ ना, हम नहीं, चलि नहीं। अबै छी। हम छी बूढ़, तो छे जुआन, आ ई बाबा जियो हौ जुआन, आ कहीं जे कोनो राजा दे भ गेलो तब? मसा, तोरा दिमाग खराब भऽ गेल की? हमरा तऽ नहीं मन करी मलिनिया के छोड़ के जाय के रे। तो जो ये से भाग मलिनिया। ये यहाँ जाओ ना, हम चलि अबै छी। देखै छी, देखै छी, खाली कंधा पर हाथ दे। अतेक दिन बियाह काला भऽ गेल, हम कहियो कंधे पर नहीं हाथ धैलियै, आ ई सब दिन खाली ओकरा कंधे पर हाथ धरियै। मलिनिया। की अइ? हम जाइ छियौ घरे, तो अहाँ जल जाओ ना। हाँ, जल्दी से चलिए। हम लगले चलि अबै छी। ठीक है।